दुनू बाप बेटा जे दुनू अइ, एकोटा के तऽ आबे के चलैया ने हमरा लऽ जाइत एतऽ से। की करू नहि करू किछु नहि समझमे अबैया। ई ललिया तक के तऽ बुझाइ छै ई दुनू बाप बेटा मिलके ई कलिया बना के राखि देतै। आ बाप रे बाप, चलिते चलिते बुझाइए पैर दुख गेल। की करू नहि करू। ई मुड़ी मचरा हमरा कहलक कि तू बस पकड़ ले आ ओतऽ से जइए तऽ हम बस स्टैंडमे बैसल रहबौ। आ न बाप आयल न बेटा आयल। फोन लगबै छी तऽ कतऽ न कतऽ घोड़ा बेच के सुतल यऽ से नहि जान। अच्छा आइ आइ पहुँचै छी ने घरे, आइ छेदीलाल जे नाम छै, नाम की छेदीलाल छै, आइ ओकरा नीक जकाँ छेदबै आइ। आ ओकर बाप जे छै बलगोबा ना, दुनू बाप बेटा तऽ एके रंग भऽ गेल। ओकरो तऽ आबैके चाहैत रहै ने। की करू नहि करू हे भगवान, माथा बुझाइए कि हमरा चंग भऽ गेल यऽ। मोन होइए कि मुड़ी मचरा जे भेटतियै एखन तऽ ओकरा ने ठीक छौ, नाम की छेदलाल छौ, आइ नीक जकाँ छेदबौ ऊपर से नीचा नीचा तक। रुक तू, बाप रे बाप की करू। कि मैं मैं पैदले जे अयली आ दाल बूट कीन के रहिए खा लेले बस में, से पेट केना दुनू हड़बड़ाइ छै। गे मैं मैं केने जेबै, केम्हरो केम्हरो किछु नहि अबै छै, ओ तऽ नजर कतऽ जइयै। अच्छा बर्दाश्त करै छी, घर पहुँच जेबै तऽ शौचालय होबे करतै तखने जेबै। गे माय गे माय, अरे बाबा गे माय गे, अरे बाबा बा, ई गे माय गे माय, आ गे लगैए नहि बर्दाश्त होइत। बाप रे बा, ई गे माय गे माय, डिब्बा में पानी एतबे छै। आँय आ नदियो पोखरि नहि देखै छियै केनू, कतऽ जाउ। बाप रे बा, नदियो पोखरि नहि देखै छियै इम्हर कतौ, एतबा पानी बचल छै। बाप रे, नहीं मैं, अरे बाप रे। बाबा। हाँ बाबू। अरे हमें बोलने रही हो। हाँ। जो बहू के लाभे के हो। हाँ। ई सबटा बैगन देखही। हाँ? हाँ। ई सबटा बैगन लगलियो हा, अब एकरा के कोड़तो, एकरा के देखतो? हाँ? बाबू, हाँ। एकरा ना, एकरा ई बड़का बड़का हेतै ने, हाँ। आ ई जब फड़तै, हाँ। तऽ एकरा बेच के आ एगो बड़का घर बनेबै। हाँ, बड़का घर बनेबै। तक मार मारब छदिया जे सबसे दे छदे भऽ जेतौ। हाँ रे। अरे तऽ ई बैगन से जे बड़का घर बनेबी तऽ बैगन अपने हो जेतै। हाँ? कि बैगन के लिए कोरियाबे पड़े है, काम करे है, भरल दिन तऽ मटर गश्ती करे है। काल्हि साँझ में तो कोरियने रहिए बाबू। हैं? आ बहू के बोलने रहियो जे जाकर ले आ भनसिया के घर ला, किछु काज करतो तऽ बम्बई में रखने रहिए, आ तोरा बस स्टैंड पठेने रहियो, की होलो? बाबू हम गेल छलिए ओकरा लाबै ले, हम सौंसे बस स्टैंड में खोजलिए कतौ नहीं मिलले, तऽ हम आबि गेलियै। हैं? हैं, पाठक, तोरा एतेक टा बहू ने सामने हो, हैं? ऐसन हमरा खाली मारबे करै छै। हैं, मारे तऽ तू मारिए खाइ जोग रहिए। बाबू हमरा थोड़े मालूम रहे कि वो केहन कपड़ा पहनने है, हैं? अगला घर तो मालूम है ना, घर पहुंच जतम ना? हाँ पहुंच जते अपने। अच्छा, अच्छा। उ शहर के लड़की छिए, पहुंचते नहीं थे। थम, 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 थम। तू पाछू घूम। अरे की बात छिए? आ तू पाछू घूम ना। अरे। आ तू पाछू घूम। अरे की बात छिए? अरे बाबू। ए, चुप, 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 चुप। हमरो देखे दान, हमरो देखे दान। अरे छोड़ा, तू तो अभी लड़का है, तो तो बड़की देखे के हमरा देखा दे तू मुड़ी घुआ। अरे कथी हमरो देखे दान हो। पता नहीं कहाँ से आ गई। गाँव में तो ऐसा सुंदर घोड़ा चिता न देखलिए कहियो, नीम जाकित लगे है। आय हो। तू के छै? लगै छै किछु। उमर हो 55 के आ मन हो 55 के, आ हैं? तू बोले। की जाने के छलैया, खुला में बैसबै तऽ इहे सब हेतै। अरे ए चमक चलो। अरे के थी कनी हमर ताक न बाबू, तू पीछे मुड़। गांव घर में खुला में बैसे से ये होइ छै। आ ई लफुआ लफंगा के छै न जान फोटो घीचै छै की करै छै नहि करै छै। मुड़ी मचना जे हमर घर वाला आयल रहितियै, हमरा लऽ गेल रहितियै समय से, तऽ हमरा ई दिन देखऽ पड़तियै। अच्छा, ई ओकरा बतेबे करै छी, कोनो नजर नहि आबै छै। चमक चललो। गाँव घर में ये सब होइ छै ने, लफुआ लफंगा सब ककरो न नीक से खा दै छै न नीक से कई झाड़ी में बैसऽ दै छै। हाय हाय चमक चलो, अरे कनी एने ताकू ने के छी। बाबू छथिन। कनिया बाबू, ई तो तोहर पुतोह हिया। तक पहले क्या नहीं बोलल रे? त तू हमरा पहले किया नहीं कहलक? आ अहाँ तऽ हमर घर वाला छी ने, अहाँके तऽ नहि करे के चाहैत रहला। चल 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 चलू। आ हे हे कनिया, इहो सुन लो। आ कनिया, एकरो तो सोचे के चाहिए बाड़ी झाड़ी में। आजकल तो सरकारो बोले है ई सब बहुत खराब बात है। बड खराब बात छै। हिन हमरा बस स्टैंड में लेबऽ गेल छलन ना, आ हम समय पर जे घर पहुंच गेल थी तऽ हमरा बाड़ी झाड़ी में बैसे के नौबत नहीं आयल। हम तो एकरा पर पठेने छलिए कि जाके जब बलू कनिया के जाके ओतऽ बस स्टैंड से ल आबे। तऽ पूछत ना अपना छेदीलाल बेटा से, हमरा लेबऽ गेल छलन। तऽ हम तऽ गेल छलहुँ तऽ अहाँ नहीं मिललिए तब ने। हम तऽ बड़ी काल से अहाँके इंतजार करे रहूँ, अहाँ मिलबे नहीं करलिए। दुनू बाप बेटा के लफुआगिरी करे से तऽ फुर्सत नहीं छल, से कहू ना। लफुआगिरी हमरा खेत में देखलिए ककरो अहिना बैसे तऽ हम सब दूरो के टोके आबि गेल छलिए। चुल्लू भर पानी में डूब के तऽ इनका दुनू के मर जाए के चाहत रहे। हे पूरा खेत के घिना दै छै तऽ हम कहलिए बैगन में के बैठल है, उएह देख के एकरा पकड़े के है। अहाँ तऽ गंगा जल के धोल छी, अहाँ के तऽ न फोन पकड़ैया। अहाँ तऽ सोचली कि बम्बई से मौगी के बजा लै छियै, बम्बई से तऽ अलैया बड़का अथी बन के तऽ ओ अकेले ओतऽ से चलि अतै। पैदले अबैत अबैत हमरा पेट दुखाय लागल तऽ हम कतहु बैस गेलियै। तऽ ई बाप बेटा कहै छै, ई बुढ़बा छै ओकरो इहे हाल, आ ई जे जुअनका छै ओकरो उहे हाल। ई दुनू मिल के हमरा जगह कोई और जे मौगी रहितियै तऽ दुनू के हिन लाइने न मारतथिन बाबूजी। ऐसा बात नहीं बोलू। अब हम सब घरक चीज छियै तऽ घरे के पर्दा वाला बात भऽ गेलै ने। दोसर ने घर के पर्दा रहती तऽ की लोग उघार उघार के फेरी फेरी देखैत रहतै? आ न, ओतऽ बैगन में के बैठले तऽ आब ओकरा जाके देखऽ गेलियै जे किया बैठले, आब औरत है कि पुरुष है। पुरुष रहितियै तऽ डटितियै। अहाँ के हमरा बस स्टैंड में लाबऽ के आबऽ के छलक तऽ केना नहीं लिअ? ई हमारा बाबू पर जे पौरका साल साइकिल कीन देने रहे, उहे साइकिल के हम हवा भरि के हम गेल रहूँ अहाँ के लाबै ले, लेकिन अहाँ नहीं मिललियै तऽ हम की करब? आहा, साइकिल से गेल छलियै, हैं? हम कोन रास्ते एलियै? अहाँ के कतौ देखलियै? एना बाजू ना कि अहाँ गेले नहीं छलियै हमरा लाबऽ लेल। हे बाबू, हम नहीं गेल रहियै हो। तऽ मोबाइल ना रहे घर आप बैग में, फोन कऽ दितै। फोन स्विच बताबै छै हिनको आ हिनको दुनू बाप बेटा चीफ मिनिस्टर जे छथि, लाइट लाइनबाजी के चीफ मिनिस्टर। तऽ मोबाइल एते राखि देलियै बाबू। बाबू तऽ बड़का मोबाइल से फोटो घीचै छलखिन हँ, जे पुतोह के आगे से नहीं देखले छी तऽ पीछे से फोटो में देखब। हम तऽ फोटो एहि दुआरे खींचे छलियै जे सरकार बोले है कि जे केओ खुला में बैठे है तो ओकर फोटो खींच के हमरा भेज देतै। आ घर के इज्जत बस स्टैंड में बउआतै, गांव घर में खुला में बउआतै। आ ई बड़ेलखिन हँ परचित्तल मुखिया बने। हम की जाने गेलियै जे हमरे सरकार कहै छै, खुला में सच नहीं करना है, नहीं कर। आ ई दोसर दोसर के मौगी के फोटो घीच घीच के आ प्रचार प्रसार करै छथिन। ई मुड़ी मचराई बूढ़ा उड़ा चूल्ही में का लगा। हम की जाने गेलियै? हम की जाने गेलियै? जे हमरे मोबाइल के घर उम्र में फोटो घीचे चले छथिन सबके। हमरे की जाने गेलियै हमरे घर के इज्जत, घर के इज्जत अपना उड़ाबै तऽ है। ई तऽ ई बुढ़ौरा आ ई फोटो हमर घिचबबै छला बाप से। पीछा हम तऽ पीछे पाछे बाबू पाछे। हो हमहु, बाबू हो हमहु, प्रसादी छै बाबू तोहो खैया हमहु खायब। हम तऽ कहै छलियै नहीं घिचक, ई बुढ़वा के उम्र है 55 के आ मन है बचपन के। मारू खचरा हाथ दिया नहीं तो। अरे अरे, हम तो बोलले छलियो कि जे बहू होते तो हमरा घर के मदद करते, कार्य करते। ई तो हिये से बहू टिकी अते- पर चूड़ा कुटे है। हाँ, बहू अते तो फोटो घीच के स्वागत करबै ससुर भ के। तो हम की जाने गेलियै ई हमरे बहू बुढ़ौरा पैसा बुढ़ारी रहे में घी उठारी करैया, ई चुल्लू परुआ ई बुढ़ारी में घी उठारी करैया, की जाने गेलियै? घी होई। हाँ? हम अपना जनतबे हे कनिया बोलू, हम आइ से कही बोल दै छी जे आज जे छै से खेत पथार में न जेबै। सरकार 12,000 रुपया देलकै, पीछे जाके हम सुलभ बनेने हियै। हाँ तऽ आइए जाके बना ले, तऽ इतने इज्जत के परवाह छै तऽ। बनल है, बनल है, सरकार 12,000 रुपया देने है, बनल है। अहाँ ताबे गेल छलियै अहाँ अपना नैहरा, ताबे एतऽ बना के रखलियै, कहि देलियै बाबू हमर कनिया या शहर के एतऽ बनाबऽ, तऽ बाबू बनेलकै। तऽ ओहिके ओहिके बाद 12,000 रुपैयो मिल गेलै। हाँ। फोटो तऽ उटो आइ के घीच बाद के ना दुनू देलियै। बाप बेटा एहन गलती नहीं करब दोबारा, ककरो मोबाइल के फोटो वीडियो नहीं बनाल करबै। आ ई बम्बई ना है कि एतऽ डिब्बा लऽ कऽ लाइन में लाके कतौ जाके बैस रहते आ तऽ रेलवे डिब्बा कात लगा के में। लाइन में जाइ छै लागे बाबू, तऽ जगही पर जाइ छै, शौचालय में जाइ छै, कोनो खुला में बाथरूम नहीं करै ध्यान छै। राखो, चलो आइ दिन घर। से अहूँ नहि जायब एम्हर ओम्हर, बाथरूम बनि गेलै हन, ओहिमे हाँ। अहाँ जा करके लोग सब है चार बल देखे है, बाथरूम चलो बंद घर। के लिए। चलो कन्या घर चलो। गराज से बुझाइए कि हम मर जैती बुढ़ौरा के चक्कर में, आई मुरी मचरा छेदिया के चक्कर में। बोलियो। अभगला कहि के। चल, बोलियो। चल तू चल, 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 बोलियो। घर चल, बताबै तोरा छियौ हम तोरा। कहै छलियै चल, तखन से चल, चल, कि चल, बताबै के छियौ।